होगा कि मतदान का जो प्रतिशत है बिहार में काफ़ी कम है। तो हम चाहेंगे कि वैसे मतदाता को अपील कर दें कि ताकि मतदान प्रतिशत बढ़ जाए। मैं गौरी शंकर साहू, निर्दलीय प्रत्याशी, मैं अपने झंझारपुर लोकसभा क्षेत्र के सभी मतदाता मतदाता भगवान को, देवता को मैं ये कहूँगा कि आप लोग अपना अधिकार समझ करके, आपका एक ही बार अधिकार मिलता है, आप घर से बाहर निकले, मतदान केंद्र तक किसी का मदद ना ले, अपने पैरों से चल कर जाएँ और अपने मत का अधिकार करें और अपना वोट किसी सुयोग्य कैंडिडेट को दे, किसी ऐसे आदमी को ना दे जो इससे आपका पश्चाताप हो। सुयोग को दे, अब मतदान जरूर करें, आपका ये अधिकार है, उसको ना खोए आप। दोबारा बैठ ले सकते हैं। जो आपको लग रहा है क्लोज कर दे। नहीं, नहीं। तऽ देखबे केलहुँ हमसब, हमरा सबके जँ मनके बात जनता जनार्दनके संगे ई एपिसोड ओतहि क्लोज करै छलियै हमसब। आओर एक नया एपिसोड जे हमसब जे छै जे पहल जे लगातार झंझारपुर लोकसभासँ हमसब कहैत रहौं, आओर हरेक वीडियोके लास्टमे हमसब कहै छी जे एज पर डी एम साहब इंस्ट्रक्शन 70% एहि मधुबनी ने ठानि लेलकै हँ, जमिकऽ वोट करबाक 70% तक पहुँचेबाक छै। हमहूँसब हिनकर मनके बात लेलहुँ, अपन अपील लेकिन अखनसँ लए कऽ परसू तक हमसब एनाहिए अपील करैत रहब, जमिकऽ अहाँसब वोटिंग करियौ, ताकि मधुबनी जे 2019 मे 57% पर लैंडिंग केने रहै, झंझारपुर 53% पर लैंडिंग केने रहै, एहि महापर्वमे जरूर शामिल हो। झंझारपुर लोकसभा 7 तारीख और मधुबनी लोकसभा 20 तारीख, 13 के दरभंगा। जय मिथिला जय परिवार एपिसोड में 516 रहै। मन के बात मिथिला समाचार के टीम एहिठमा आयल रहै। आ कहबे केलहुँ, गौरी शंकर साहू छलखिन, हिनकासँ हमसब बात केलहुँ आ वोटिंग पर अपन बयान देलखिन जे अहूँ सब गोटा माता बहिन हेबै, जमिकऽ मधुबनीके नाम रोशन करियौ, ताकि एक बेर फेरसँ जे मधुबनी जेना मिथिला पेंटिंगमे फेमस छै, हर चीजमे एहि बेर महिला सब खास करके रिक्वेस्ट, कियाकि महिलाके मतदान झंझारपुरमे बेसी छै, तऽ महिला सब गोटासँ माता बहिनसँ आग्रह यऽ जे कनि नाश्ता पानी बनाकऽ अयलाके बादो अहाँ बनायब, कनि वोटिंग करबै। धन्यवाद सब गोटाके। जय मिथिला। अपन सहयोगी अंजलि सिंह, हमर नाम मनीष साहु भऽ गेल। ई जे लोकेशन रहै फुल प्लास मझाँव, हमसब एक झंझारपुर लोकसभामे आबै छी। धन्यवाद।